नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा सब एखन दरभंगा एयरपोर्ट के जे रनवे विस्तार कयल गेलैए, जाहिमे I L S लगायल गेलैए, I L S के काज लगभग पूरा भऽ चुकल छै। कैट 2 के एखनो काज बाँकी छै, लेकिन शीघ्र ही जे छै से ओकरो पूर्ण कऽ लेबाक जे छै से नियार ए आई दरभंगा अर्थात एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया दरभंगाके जे छै से ई योजना छै। आओर एहि जगहपर हमर हाथ जाहि जगहपर अहाँ देख रहल छियै ताहि सीमाने जे छै से ओ अहाँके रनवेके विस्तारके जे बाउंड्री छै ओ एहिठाम आबिकऽ सम्पन्न होइत छै। 24 एकड़ अतिरिक्त जे जमीन छै जे जाहिमे ओ अहाँके I L S वला काज छै, कैट 2 वला काज छै, ताहिके लेल आओर रनवे विस्तार कऽ कऽ जे छै से एकरा नमहर बनेबाक जे काज छै ओ लगभग लगभग जे छै से प्रायः अन्तिम चरणमे पहुँच गेल छै। आओर I L S जेना प्राप्त सूचना हमरा सबके भेटल ताहिके हिसाबसँ जुलाइमे जे छै से I L S के काज पूर्ण भऽ चुकल छलैए। आओर हमरा सब एक दिन जाइत रही तऽ ताहिमे टेस्ट जे छै से टेस्ट ड्राइवके तहत जे छै से पूरा ई लाइटसँ ई इलाका एकदम जगमग करै छलै। हालाँकि आइ एखन एहन तरहक कोनो लाइटिंगके व्यवस्था एहिठाम नहि कयल गेल छै, लेकिन ई जे छै से काज प्रायः विलम्ब तऽ भेलै, बहुत विलम्ब भेलै, लेकिन तकरा बावजूद जे छै से आब हमरा सब एहि काजके पूर्ण होइत देख सकै छियै। आओर एहिके सङ्ग सङ्ग 912 करोड़ टकासँ जे परमानेंट अहाँके बिल्डिंग बनायल जा रहल छै दरभंगा एयरपोर्टके, ओ सुन्दर सन निर्माण, ओहि निर्माणके जे काज छै ई सब अपने सब अहाँ सब देख सकै छियै जे की शानदार तरीकासँ जे छै से ओ एलिवेटेड रोड जे अहाँके एन एच 27सँ जे छै से सीधे गाड़ीके लऽ कऽ अहाँके एयरपोर्ट तक पहुँचेतै, टर्मिनल तक पहुँचेतै, ताहिके निर्माण सङ्ग सङ्ग जे छै से पूरा टर्मिनल बिल्डिंगके जाहि तरहसँ निर्माण कयल जा रहल छै। हालाँकि शुरूमे एकटा वीडियो ओहिठामसँ ओहि जगहसँ अहाँ सबके देखेने छलहुँ हेँ जे कोन तरहे इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करैवला ओ समय छलै, ओहिठाम खद्धा तद्धा खुना रहल छलै, लेकिन आब जे छै से बेस प्रायः ठाढ़ भऽ गेल छै। आओर राति खनिकऽ अगर अहाँ एहिठामसँ निकलब तऽ ओ जे लाइटिंग छै से एतेक मनोरम दृश्य अहाँ सबके देखना जायत। अगर अहाँ सब एन एच 27के रास्तासँ जा रहल छी, अहाँ दरभंगासँ सकरीके तरफ जा रहल छी, तऽ एकटा अद्भुत दृश्य जे छै से कंस्ट्रक्शनके अहाँके दरभंगा एयरपोर्टके परमानेंट टर्मिनलके जे छै से ओहिठाम देखना जायत। आओर रनवेके विस्तार कहबे केलहुँ हँ जे रनवेके विस्तार भऽ रहल छै। आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से दरभंगा एयरपोर्ट पर जाहि तरहे यात्रीके भीड़ भऽ रहल छै आओर एहि क्षेत्रमे जाहि तरहसँ यात्रीके संख्या छै ओहि चीजके देखैत या फेर ई एकटा बहुप्रतीक्षित मांग छलै जे दरभंगा हवाई अड्डाके अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डामे परिणित कयल जाय, तऽ ताहिके लेल 90 एकड़ अतिरिक्त जमीनके जे छै से सेहो अधिग्रहणके काज लगभग लगभग जे छै से चलि रहल छै, पूरा करबाक जे छै से काज चलि रहल छै या पूर्ण भऽ गेल छै। एहन तरहक जे एखन तक कोनो फाइनल अपडेट जे छै से हमरा सबके नहि भेटल अइ। हालाँकि पैसा निकासी जरूर भऽ गेलै, पैसा दऽ देल गेलै ओहि तरह चीजके आओर अन्तर्राष्ट्रीय स्तरके एयरपोर्ट बनेबाक जे छै से एहिठाम पूरा कवायद जोर शोरसँ छै। जेना एखन गयाजीमे अपने सब देखने हेबै जे ओहिठुनका एयरपोर्टके लेल जे छै सब्सिडीके से घोषणा भेलैए। पटनाके अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डा पहिलेसँ जे छै जयप्रकाश नारायण अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डा छलै, ओकरा आओर विस्तारित स्वरूपमे जे छै से ओकरा सामने आनल जयबाक लेल सरकार तैयार छै। तऽ तहिना सरकार दरभंगा हवाई अड्डाके लेल सेहो बहुत सचेष्ट छै, बहुत तत्पर छै। 90 एकड़ जमीन जे छै से वएह दुआरे अधिग्रहण कयल जा रहल छै जे एहिके सङ्गे सङ्गे जे ड्रीम लाइनर सन जे बड़का बोइंगके विमान छै तकरा सहजतासँ जे छै से एहिठाम उतारल जाय। हालाँकि एखनो जे छै से बिहारमे जतेक एयरपोर्ट फंक्शनल छलै ताहिमे सबसँ नमहर एयरपोर्ट जे रनवे छलै ओ दरभंगेके छलै, मुदा चूँकि ड्रीम लाइनर या फेर एहन तरहक जे बड़का बोइंग जे अहाँके डबल डेकर जे जे एयरक्राफ्ट सब छै तकरा लेल जे छै से ई कनेक छोट जरूर पड़ि रहल छलै, तऽ ताहि चीजके लेल एहि रनवेके विस्तार कयल जा रहल छै। आओर एहिमे जे I L S के बात कहलहुँ हेँ आओर कैट 2 के बात कहलहुँ हेँ, तऽ जे 1300 मीटरके दृश्यता छलै ओ अहाँके 800 घटि कऽ जे छै से 800, आओर जे अगर कैट 2 अगर भऽ जेतै तऽ करीब 300 मीटर धरि जे छै से जे एतेक सुन्दर ओकर विजिबिलिटी भऽ जेतै जे तकरा बाद बहुत सहजतासँ। हालाँकि एखनो जे सोर्सेज जे सूत्रके मानी तऽ हुनका लोकनिक कथन छनि जे एहि विंटर सेशन अगर बात करी, एहि ठण्डामे जे एहिसँ पूर्व अहाँ देखै छलियै दरभंगा एयरपोर्ट पर व्यापक रूपमे जे छै से अधिकांश समयमे एहिठामसँ विमानके परिचालन बाधित होइ छलै, उड़ान रद्द होइत छलैए, तऽ ओ टेक ऑफ आओर लैंडिंग जे बेर बेर स्थगित कयल जाइ छलै ओकरा पूर्ण तरहे निरस्त कयल जाइ छलै, तऽ तकरासँ एहिबेर हमरा हमरा सबके छुटकारा से भेटैत नजरि आबि रहल अइ। आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से सबसँ पहिले एहिठाम स्पाइस जेट बोली लगेलकै 8 नवम्बर 2020 ओ समय छलै जाहि दिन पहिल ऐतिहासिक उड़ान एहिठाम जे छै से निजी एयरपोर्टके, चूँकि निजी एयरपोर्टसँ जे छै से सेवा दरभंगा एविएशन पहिले दऽ रहल छलै, लेकिन सार्वजनिक एयरपोर्ट जे छै से 8 नवम्बर 2020के पहिल उड़ान एहिठामसँ भरलै। तकरा 1 सालके अन्दरेमे जे छै से एहिठाम इंडिगो आबि जाइ छै, तकरा बाद फेर आकाशा एहिठाम जे छै से अबै छै समर शेड्यूलके तहत। आओर आब जे छै से चारिम विमानन कम्पनी अहाँके एहिठामसँ एयर इंडिया एक्सप्रेस, जेकि अपन विंटर शेड्यूलके तहत जे छै से एहिठामसँ 2 शहरके लेल, बेंगलुरु आओर दिल्लीके लेल जे छै से रातिमे 7:30 बजे आओर 8:30 बजेके लेल एहिठामसँ उड़ान भरबाक लेल तैयार छै। आओर खास कऽ इएह विंटर शेड्यूलके बात छै, विंटर सेशनके बात छै, तऽ हमरा लागि रहल अइ जे ओ जे एखन तकके जे विमानके परिचालन जे रद्द हेबाक या स्थगित हेबाक जे बात छलै, तकरासँ आब हमरा सबके छुटकारा एहिठाम भेटैत देखना जा रहल अइ। आओर खास कऽ दरभंगा एयरपोर्टके जे व्यापकता छै ओ आओर बढ़ि जेतै, कारण एहि दुआरे जे बिहारमे एखन मुनाफा कमाइवला जे एयरपोर्ट छै ताहिमे दरभंगा हमरा जनतबे जे छै से एकमात्र एयरपोर्ट छै, कारण एहि दुआरे जे पटना आओर गयाजीके एयरपोर्ट जे छै से ओ अहाँके घाटामे चलि रहल छै। आओर देशके 5-6 टा एयरपोर्ट जे मुनाफा कमा रहल छै, जे नफा कमा रहल छै, ताहिमे सँ दरभंगा एयरपोर्टके नाम छै। आओर निश्चित रूपे जे छै से एकर जे क्षेत्रफल छै, एहिठाम जे जे यात्रीके जे भरमार, जाहि तरहे यात्री एहिठाम आबि रहल छथि, तऽ ताहि चीजके देखैत जे छै से ई आब पूरा अहाता पूरा कऽ सकैए अन्तर्राष्ट्रीय हवाई अड्डाके। आओर खास कऽ जाहि तरहे सरकार एक्टिव छै एहि विमानके लऽ कऽ, एहि माफ करब, एहि एयरपोर्टके विस्तारीकरणके लऽ कऽ, तऽ ई निश्चित रूपसँ जे छै से ई बहुत अबैवला समयमे हमरा सब एहिठामसँ किछु नया चीज लिखाइत जरूर देख सकै छियै।